आ रे मोदिया एते लेट किया होइ छौ? बाप रे बाप, ई मुनसा के चक्कर में ना हमरा खुदे लेट होइ छै। चलू जल्दी, हमर भाय सब ओना इंतजार करे है। आइना लए के जेबै कि हमरा बैठा के जेबै? की किस्मत में हमरा लिख देलकै रह। चलू जल्दी। देखियो हमरा तऽ किस्मत में फूटि गेल रहे, केहन ई घर वाला हमरा करि देलकै। बैठै छियै तऽ गिरा दै छै। आब हम पैदले जेबै, हमर पैर दुखबऽ लागलै। अहाँ बैठा के लए के चलू ने। बैठू ने, अहाँ गिरा दै छियै। बैठू ने, बैठू ने, बैठू ने करै छियै। एना सुनू तऽ, अहाँके कहै छी ई हाइड्रोजन के ऑपरेशन करबै लए, तऽ किया ने करबै छी अहाँ? पैसा रहतै तब ने। पैसा रहतै तब ने। ई बताबू, हम बिन बच्चे के माय बाप रहियै, बच्चा नहि पैदा करियै? नहि। देखी कहै छै नहि। कहै छियै हाइड्रोजन के ऑपरेशन कराबै लए तऽ कहै छै पैसा रहतै तब ने। आ बाल बच्चा नहि छै, लोग ताना मारतै, कहतै कि बाँझे छै मौगी, तब हम केकरा मुँह जवाब देबै? किया नहि करबै छियै ऑपरेशन? नहि करबै। देखी फेर कहै छै नहि करबै। ठीके छै, अहाँके मौगीके ताना मारत ने, कहत ने बाँझ बाँझ, तऽ भने ठीक रहत। आ एते नहि करबै, नहि करबै ने तऽ हम अहाँके छोड़िकऽ हम दोसर बियाह करबै, देखैत रहू। और अखन तऽ हम झगड़ा करै लए नहि चाहै छियै। चलू हम अपन भायके खुशी खुशी राखी बान्है छियै, अहाँके घर भेज देब, हम ओही ठिना रहबै, ओही ठिना बियाह शादी दोसर बापके कहबै करै लए। अहाँके गाड़ीसँ कुछो नहि चलत, एना रहि जायब हम। आइ राखी के दिन छलै, रंग बिरंग के बनेलियै सुनेलियै, हमर भाय एलै राखी बान्हि कऽ। भाउजी, भाउजी, देखियौ आबि गेलियै। उतरू उतरू उतरू। बाप रे, बड़ा टाइम लागि जतियै आबैमे, हम साइकिल नहि चलैतियै। साइकिल लगाउ ने। की यऽ भौजी, हमर ई ओरिजिनल, हमर ई जानू छियै भौजी, गला मिलू ने। तऽ हम तऽ है हमरा के गोर लागू दाइ के, हम तऽ जानते रहियै आइ राखी के दिन छै, आ अइबे करतै छुलकना छुलकना। पकड़ू पकड़ू पकड़ू, बड़ भारी छै, पकड़ू पकड़ू। हम कथी जे छै से पकड़ू, लऽ जाउ ओने के। ओएह ले हम खखायल छी, भूखायल छी। साड़ी ले हर जे छै जखनी राखी के अथी दिन भेलै तखनी दौड़ल जे हमरा तऽ जाइ छी आ रंग बिरंग के चीज जे भेटबे करत। आँय जी साथी करे चलि ई सब आस लगा के नहि एलियै, एगो भाय बहिन के प्यार के खींचत खींचत एतऽ लाबलकै। ये बहिन जे छै से भाय बहिन के प्यार से एलै हँ। एना आबू ने यौ, एना आबू बकनारि कहीं के, हमरे दिमाग में सटा देलकै। हटि कऽ रहू ने गे मैया, गे मैया। आइए हाँ, अहाँ एलियै तऽ एलियै, लेकिन जे छै से कथी ला जे छै कोबराहा भुटबा के उठा कऽ नीने चलि एलियै? आँय भौजी, एना किया बजै छियै? एलियै राखी बान्हि देबै आ चलि जेबै घर अपन। ओहो हो हो, राखी बान्हि कऽ घर चलि जेबै? आँय, हम जे छै से आधा किलो चाउरे बनेलहुँ हन जे हम दुनू प्राणी खायब, हमर ससुर खायत, आ ताहि लए जे छै से बस अहाँ एलहुँ, एगो बोझाके मोटरीके उठेने चलि एलहुँ। अच्छा लियौ, हम नहि खायब, हमर भैया कहने छै हम राखी बान्हि देबै, चलि जेबै। हमर भाय कहने बान्हैके छै। चुपचाप जे छै जही रास्ता एलहुँ तही रास्ता आरामसँ चलि जाउ। भाय जे छै से गाँवमे नहि यऽ। नहि छै? नहि, ओ चलि गेलै हन कुटमारे। कुटमारे? नहि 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 नहि, हम गप करि कऽ एलियै यऽ, कहलकै घरे। हमरा बहिन ओहिठमा गेलै हन, काम छलै यौ। अखन जे चलि जाउ मेहमान, हमहूँ जाइ छियै। ओना देखै छी हम नैहरा जा रहल छियै, ततऽ कोइ रहबे नहि करतै, तऽ कथी हम सहिए मे बाजि रहल छी। भौजी बड़ी मुश्किल से एलियै हम, रास्तामे आधा रास्ता तऽ पैदले चलि एलियै, नहि बर्दाश्त भेलै तऽ हम खुद साइकिल चला के एलियै। भौजी हमर भायके बजा दियौ, कम से कम राखी बान्हि लेबै, चलि जेबै। आब केना ई धछियाके हम मनाउ? आँय, नहि तऽ जे छै हमर घरवला तऽ बुझबे नहि करै छै। ओ आब झट सना की करतै जे पेठिया परसँ चौक परसँ साड़ी आनि कऽ खरीद कऽ पेन्हा देतै, आ ओहि मनसाके हमर ननदोसिके ओकरो शर्ट पेंट खरीद कऽ किया छै। ओतेक खर्चा तऽ हमरा जे छै लगबे करत। कोनो पैसा जे छै धसियाके हम एतऽसँ भगेबे करै छी। भौजी कथी भेल? कहलहुँ आइ राखीके दिन छै, हर बेटी जाइ छै, तऽ हमहूँ जेना अहाँ एलियै एतऽ तऽ सबेरे नहि अयतियै रहए, भायके राखी बान्हि देतियै रहए। आब तऽ अखन भाय अहाँके अखनी तुरते जे छै से हमरा बहिन। अच्छा कोइ बात नहि भौजी, अहाँके जेबाके छै तऽ अहाँ चलि जियौ अपन नैहरा, हम एहिठिन रहै छियै, 2-3 दिनमे चलि जेबै। यानी कि 2-4 दिन आइ धछिया तऽ रहतै। एना हम तऽ 2-4 घंटा के 2-4 सेकेंड नहि आब रह दिअ चाहबै। भौजी बड़ा गर्मी लागै छै, कनि कोल्ड ड्रिंक मंगा दियौ ने। आहा, कोल्ड ड्रिंक, कोल्ड ड्रिंक तुरंत जे छै लोक बियाह कऽ दै छै तऽ जतऽ रहै छै ततऽ रहै छै। अहाँके निर्लज्जा पैता छी, जतऽ से तही रास्ता चुपचाप चलि जाउ। लिअ लिअ थोड़ा झका। भौजी हमरा कहै छियै तऽ कहै छियै, हमर घरवला के अहाँ कुछ नहि कहि सकै छियै, हाथ नहि लगा सकै छियै। अच्छा मुँह ने कान आ बीच में दोकान हानि करन छै, बहुने सम्हरै जा जा सम्हरै छै, हमर घरवला के कुछो न कहू। ए कथि के हल्ला है? चुपचाप कहै छी चलि जाला। ए कथि के हल्ला है? बाबूजी गोर लगै छै। खुश रह, खुश रह। देखै छियै भौजी केना केना करै छै। लगै छै। देखै छियै अरे एलियै। हमर बेटा बेटी दमाद एलै तऽ रहतै ने घर, कतऽ जेतै? ओ हँ? एहि बुढ़बा के जे हम कऽ धऽ कऽ दै छी भरि थारी रहतै, खाइ लए खेतै, पीतै, आ सेवा रहतै। सत्कार करै छी, कपड़ा लत्ता सब धो दै छै, से बुढ़बो सठिया गेलै हन। आ बढ़िआँ से बुढ़बा के जे छै से बुढ़िया जे मरि कऽ गेलै फुलबरिया ओतै का पहुँचा दै छै, तभी ठीक हँ हेतै। बेटी है, रहतै नहि। हँ बाबूजी देखियौ तऽ केना करै छै। हम एलियै राखी हँ। बान्है लए बौआ के, आ केना केना ई बजै छै। राखी जेना बन्धन बुढ़वा है, लगै छै रक्षाबन्धन कमाइ है, छै त्योहार तेना है। ई बेटी के जे पार्टी लै छै एकर हम अखनी। बाबूजी एने सुनथिन तऽ ई जे कहै छै हमरा बेटी के किया नहि रहऽ दै छै, से बेटी के जे छै से 2 दिन पर अयतै नहि तऽ नहिरा, तऽ एतऽ कथी छै का? कोनो जे छै से अथी सम्पत्ति कोनो गाछ झड़ै छै जे ओहिमे से लऽ लऽ कऽ हिनका घर भौजी 2 दिन पर नहि एलियै या 4 दिन पर एलियै बुढ़ी। एलै है तऽ की होतै? बेटी दमाद है, ठंडा दियौ अहाँके, अथी दियौ अहाँके। बज्जर खसा देबै हम, ठंडा कोल्ड ड्रिंक हिनका पीबै छै बेटी बाबूजी के। स्प्राइट पीबै। स्प्राइट मंगा दियौ। कमा कऽ धैने छथिन। आब तऽ हिनका जे छै से राति खाइ छनि दिन ला झकै छै, दिन खाइ छनि तऽ राति ला झकै छनि। हमरा कथी रखने कते छथिन? दिन के बाद एलै है बेटी दमाद हो। दाइ के दाइ ई बुढ़वा मनसा के कऽ धऽ कऽ दै छै, भरि थारी के खाइ छै आ तकर बाद जे छै से एकदम गाय भैंसी नहाय जे छै से कोराबा नहाय एकदम धकै रहै छै। अच्छा, अच्छा, ओकरा पेट के ए, कारण तो हमरा मारब? हाँ? हाँ, हम बेटी दमाद के सब लिखा देबै। हाँ, सब यानी कि बेटी जमाय के सबटा सम्पत्ति लिख दै छै। सब अथी कागज, सादा कागज लेबऽ। बाबूजी हाँ। सुनू, ई एना नहि मानत। नहि। चलू हमर दुनू के नाम ई घर दुआर सब हाँ, सारा हाँ, संपत्ति हमरा गे कहलहुँ। धछिया के सादा कागज। बेटी, हाँ? बड़ जे छै से जेहने हम लिखा बाप देबै। तेहने बेटी। और आ की? तोरा बाप कहै छै जे ला तब आ सादा पेपर जे ओहि पर हम तोरा जे छै से हाँ, लिख दै कुछो छी। भेट जाए वएह पसंद कर दी। हाँ, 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 बाबूजी, पसंद कर देला, बताओ बाबा। एहि पर सादा लिखू कागज। लिखू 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 से एहि तऽ पर। हम देख रहल छियै केना हम जे छै से लिखै छी। देखी आब जे छै से ने बाँस रहतै ने बसुली बने बुढ़वा के देखा दै छै। देखी तऽ, बुढ़वा आय, आय। भाग धोछिया, धोछिया से भाग। तोरा हम अखनी हम बाबूजी बता ना हमर बच्चा के बाबूजी के की ओ तऽ भऽ मरल गेल? छै। जा, जा। बाबूजी जाइ छै ए, ए। देखियौ देखियौ। हाँ, भैया दिमाग अथी भेल छै। बाबूजी के मारि के पारि देलकै। बाबू, हाँ बाबू, हमर उठा ना। बाबूजी के की कर बाप रे, देलकै? बाप रे। मरबो नहि करै छै। दू दू बाबू पानि, पानि, बुझा दादी लगे ले, पानी लागे, पानी ला, पानी ला। पानिओ नहि छै। ये घर में देखी ना पानी होते गए। हाँ मरि गेलै बुढ़वा। रोक तोरा देखबै छौ, रोक तू पहिले। लगा पानी ला, पानी ला। लियौ ना। देखियौ देखियौ। बाबूजी। बाबू उठा बाबू। मरबो नहि करै छै। देखी देखी जा, जा, जा। देखी देखी मार, बाबूजी, मार, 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 मार एकरा, मार। देखियौ देखियौ देखियौ। हवा ना केला कर छ, मिर्गी उर्गी आवे हा की? मिर्गी हम बेटी ओकरा दमाद के ना। सब लिख देब। अच्छा बाबूजी अच्छा, सब बेटी जमा के सब लिख देबो। कथी लिख देबो बेटी जमा? जर जर जमीन। नहीं हम डाल जमीन देबै। सबटा कहै छै कि हम बेटी जमा के लिख देबै। ई खाली जे छै मोन बढ़ा के रखने छै अच्छा बहिन ई के। खाली मोन बढ़ा के देखी रखने बेले कथी ला भरल ई सबके कथी? भैया सुनू, हम एलियै राखी बान्है लए आ ई मारि पीट के हमरा दुनू के बेइज्जती करके भागै छै। वएह पर बाबूजी खिसियेलै, बाबूजी के मारि के पारि देने रहै। हाँ। देखलियै कि नहि देखलियै? ओ मीठा मीठा जे छै से एकदम कोयल जगती मधुर बोली बोल के जे छै मधुर सुना बोली बाबूजी के अहाँ नहि मारलियै? आँय, हम एलियै राखिए ने पिन्हबै तऽ ई लए। कोन छै? और ई तऽ ई कहलक कि जे तोहर भाय नहि छै, चलि गेल ओतऽ, कतऽ ने कहलक ततऽ चलि गेल। आ ये ना तू किया करै छी? केना ये किया करै छी एना तू? केना नहि करबै? आँय, हर बेर जे छै राखी बान्है लए चलि एतै, अहाँ की करै छियै? मन पसन्द से तुरते साड़ी खरीद कऽ दऽ दै छियै, फेर बहिनोइ के पेंट शर्ट दऽ दै छियै, तऽ ओते खर्चा नहि घर होइ बहिन छै। है तऽ बहिन के कपड़ा लत्ता नहि दिए, सिर्फ तोरे दियो कपड़ा लत्ता छमकाबै लए। हैं गे? दैया। तोरे दियो छमकाबै लए। तहिया दै छलियै तहिया, लेकिन आब नहि दिया देब। टुनकी एना बात सुनू तै ने, नहि। ई लाठी लऽ कऽ दुनू के हमरा मेहमान के दुनू के मारि के भगबै रहै। बज्जर खसा देबै हमे, हमे नहि कुछो दिया देबै। एला मरि जेबै तऽ मारि दियौ। हाँ तो जो मर जो, फंसी लगा ले तो जहर मोहर खा ले। तोरा भाई रहते तब ना तू बहन के कदर कहाँ जानबी, ना भाई के कुछो। कदर जानबी। सबके मारि के जंगा देलकै। केना नहि बुझै छियै? सबटा काम जे छै से ई बुढ़वा मनसा करि रहल छै। तऽ जे ये जे इएह हेतै करि रहल छथिन। ओ रहतै, खेतै पीतै सब जेतै। खेतै पीतै तऽ जब बेसी हमदर्दी तऽ जाथिन ने बेटी लगन रहथिन गो, जाथिन अपन। अरे बेटी हमर लगन जर जमीन नहीं है, यो तो हमर जर जमीन है। देखियौ भौजी केना चढ़ै जमीन छै। छै। एकरा मार ने लगे है। मार। घुटी के तोड़ देबो। नहीं ना। अरे कटी भरे अरे बुढ़वा के लकवा धरते टासी फुटते जे हमरा मारि दिया हमरा धोछिया। आ तू आबि कऽ हमरा से ऐसा मारि खिया रहल छै, बज्जर घर पर तो श्याम मरि जेतौ। बज्जर खसत। ए, एकर बात में नहीं, एकर बात में चल। रक्षाबंधन के 3 दिन है राखी बांध। आ आ इधर। रे, एना केना राखी बांधबै? ई केना बांध, बांधबै? बांध, जे करे से करे भैया एकर तिर अहाँ के लाज शरम नहीं होइया हां जे दू दिन फेर पर देखी फेर मेहमानवा के दू सही है दौर दुनिया में एकटा हमर मेहमान है कन आय मेहमान तब ये ठीक ठाक रहै है। हां बढ़िया से रहै छियै ना? आउ एनी आउ एनी आउ। ठीक छै ना करै छै त हम ओइ मनसा के सामने नै रहै छै, हमहूँ चलि जाइ छियै नैहरा। माँ राखी ओकर सब दिन के आदत है बुझली ही ई नैहरा में जे होय है ना त ये ससुरा में आके करै है क खुशी खुशी रहिए राखी बान्है ला आ जे झूठ एते बजैया भौजी एकरो बजाय एनाहिते कर दोते रह बज्जर खसतौ देखिए हां जो रह जाही कहियो नहीं है बहिने लए करब, बहिनोइए लए दोसर करब, बाप से लए कर लिया करब। जो जो दोसर से देखिए कर लिया हम जो जा रहल छियै अपन नैहरा। नैहरा जाइ है बाप रे बाप एको रति दिमाग ने काज करते एको रति दिमाग ने काज कहियो देखने रहते आँखि तब ना कहियो आँखि देखलके नहीं एता देखै है तऽ तर ऊपर कऽ रहल है। मेहमान अहाँ राखी बना लेले बहिन से? खुशी से एलियै राखी बान्है ला देखो केना भौजी करलकै। अरे तू टेंशन नहीं ले एहि बेर एगो साड़ी नहीं दूटा साड़ी खरीद के देबो बढ़िया। हम साड़ी खातिर थोड़ी आबै छियै हम तो खुशी खातिर भाय के खुशी खातिर आबै छियै जे से नहीं ना बुझै है से बुझते तब ना। पकड़ू बाबू कतऽ चलि गेलै घर में? बान साल भर पर परब एक बार आबे है रक्षाबंधन तब राखी बंधन के दिन में एना करत। अक्सर देखबी ये बीमारी जे हर घर में है जखने ननद आयल रक्षाबंधन में कि मुंह फुला लेलक गाल फुला लेलक कि देखी बे ले साड़ी ला। घर घर के कहानी है गे हमरे घर में ने सबके घर में होई कि घर में छेबे न करे चल गेलै हम भेजलियै या दोसरा जगह ई सब बहाना मारत रहे। भैया दे लड़ू दऽ दियौ ना। लड़ू अच्छा लियो। देखिए देखिए मेहमान के कते ध्यान राखे छै सबके। खाली मेहमान बिहार पुलिस में फॉर्म नहीं भरे छियै? भरत छियै। त की भेल? नहीं भेलै नहीं भेलै सब कुछ में पास भ गेलै हाइट उट में सब में खाली दौड़ते दौड़ते कनिए टा मिस्टेक भ गेलै भैया। दौड़ै छै किया नहीं भिनसर के सुबह शाम दौड़बै तब ना रनिंग बनल रहत। हां आब हेतै जल्दी करू नौकरी। देखै छियै बहिन के कते दिक्कत होय दुख होय अहाँ नौकरी चाकरी करबै तब ना सुख होतै। हां अच्छा भैया हम जाइ छियै। कहाँ जेबी कर चल खाना पीना खो कपड़ा लत्ता खरीद देबो तकर बाद जइहा चल। भौजी भाग गेल ओकरा घुमा के लाबो जाय दिन ओ जेतै कतऽ होतो गाछी में बैठल आ फेर घुमि के चलि एतौ। ओकर नाटक हम सब बुझै छियै ने गाछी में। हां करैत होतौ फेर घुमि के एतौ साँझ तक उ जेतौ कतऽ नैहरा में कोन कथी खाना उना नहीं खाइ छौ आओ खाओ खाओ। देखो बाबू हल्ला कर चल चल आगे आगे आ सब आदमी खाना पीना खाइ।